नंबर 4 पुरना पुरान अहाँके बेलही चपेना गाँव सब छलै। जी जी। वार्ड नंबर 3। जी जी। जिला सप्तरी। कमलदेव मंडल जी। जी कमलदेव मंडल जी। जी जी, अहाँके गाम ठाम में भगवती के मंदिर अछि? जी जी। साइड बाटे बैकग्राउंड से बहुते आवाज आबि रहल छै। जी जी, बहुत। जी जी, हम कृपा छथिन माता का। जी जी, बहुत मतलब ऐतिहासिक मंदिर छै। जी। ई कनि गांव घर के भीतर में रह के भी वो अपन बहुत चर्चित छै। जी जी। 10 गांव के लोग आबि के मतलब पूजा पाठ आराधना बलि प्रदान, जी, पारा बैल, जी, बहुत किसिम से एकर महिमा छै, बहुत विश्वास छै। जी। एहिठाम श्रद्धालु भक्त सब बहुत दूर दूर से आबै छै, जे कामना करै छथिन से पूरा होइ छै। मंदिर कनि शहर बाजार में रहती, व्यवस्थित रहती तब मतलब जे छै से शक्तिपीठ के रूप लए लेने रहतियै। जी जी, स्थानीय निकाय के पर ध्यान दिए पड़तै। जी, हमरा सबके तऽ शक्तिपीठ से कम नहि छै एहिठाम, लेकिन एकटा मतलब जे छै से एकटा संचार मतलब जे छै से अखनी मीडिया में नहि गेला के कारण, एहि सब कारण जे छै से माता के मतलब जतेक विज्ञापन नहि भेल छै, लेकिन बहुत बढ़िया छै। कमलदेव जी, ई मंदिर यानी कि नये निर्माण भेल छै कि बहुत पुरान छै? बहुत आवाज कनि क्लियर नहि आबि रहल छै। जी, बहुत पुरान मंदिर छै कि नवे मंदिर है? जी, माता के महिमा बहुत, हमरो के लगभग 5-6 जनरेशन अगाड़ी से एकर जे छै से इतिहास। जी जी जी, बहुत पुरान मंदिर छै, अगाड़ी के इतिहास छै। जी जी, गाँव में। जी, ओकर सबसे बड़का एकटा ऐतिहासिक बात हमरा सबके ओहि दिन से ई भेलै जे 2059 साल में महाभीषण आगि लगी भेल रहे हमरा गाम में। जी, जेकि कुछ नहीं, माटि के बाहर कोनो भौतिक चीज नहीं बचल रहे। जी जी। ते आगि लगी में एहि मंदिर के एकटा पत्ता जे छै ने, आम के पत्ता कलह, जी जी, चारू भर जे बान्हल रहे उ तक नहीं जलल रहे। जी अवश्य, बहुत नीक बात, अहाँ बहुत बड़का अथी छै। जी जी। आ जे मतलब ओहिठाम कोनो किसिम के मतलब मनोकामना लए कऽ आबै छै सबके पूरा होइ छै। जी। आ एहन किसिम के मंदिर छै, ओकर बहुत बड़का पुरना इतिहास छै। आइ महानवमी छै तऽ आइ बलि प्रदान भेल हेतै? जी कमलदेव जी। जी, एवरी देव जे छै अहाँके प्राय एवरेज में प्रत्येक साल 1000 के एवरेज में बलि प्रदान होइ छै खसी बोका। जी जी। आ 50 से लए कऽ 70-75 टा के बीच में जे छै से अहाँके अथी होइ छै। जी। आ हमर गाँव एहन किसिम से गाँव यऽ जे मतलब एहि गाँव में लगभग 5 जगह ई माता भगवती के, माँ काली के एकदम मतलब परमानेंट स्थान बनायल गेल छै। आ ओहिठाम मतलब जे छै पूजा आराधना होइ छै 10 दिन तक। जी जी। आ सम्पूर्ण गाम में जे छै से मतलब अहाँके जे छै से प्रत्येक घर में जी जी मिनिमम एकटा खसी बोका आ मैक्सिमम 2टा 3टा 4टा 5टा तक जे छै से मतलब जे छै से एतेक मतलब खुशी छै माता प्रति जे लोक सब चढ़बै छै। कमलदेव जी, बहुत नीक से मतलब जे छै से जेना सकरा भगवती नाम छै, कंकालनी नहि भगवती छै, तेहने ओहि मठ मंदिर जे छै तऽ कथी नाम छै अपने के भगवती? भक्त सब ओतौ जाइ छै। जी जी, अपने के भगवती के नाम हेतै ने कि माँ भगवती अपने सब कहै छियै? जेना कंकालनी सकरेश्वरी छै। हमरो के जी जी, कोनो व्यक्तिगत कुछो नाम नहि छै, भगवती माता का मंदिर। जी जी, अवश्य, बहुत बहुत धन्यवाद। जी छै, ककरो कुछो नहि, माता भगवती। जी जी, माता कंकालनी एहन किसिम के नहि छै, माता भगवती के। जी जी, अवश्य हमरो के अथी सब मतलब प्रचलित छै। कमल जी, ओय के पुजारी के नाम की भेल मंदिर के? भगवती माता में जे पुजारी छथि हुनकर नाम? भगवती माता का पुजारी जे छै। जी जी, से श्री शोभराज मंडल जी छियै। जी जी, हमरा सुनऽ में आयल छल, हमरो बात भेल रहे फोन मार्फत, जेना अवधि मंडल जी, अवधि शोभराज मंडल, शोभराज मंडल। जी जी, जेना अहाँ कहलियै बलि प्रथा होइ छै तऽ अहाँ एकर केना मानै छियै? बलि प्रथा होबक चाही या नहि होबक चाही? बहुत श्रोता सबके फोन अबै छै जे ई नहि हटाबक चाही एखन के। बलि प्रथा जी जी, तऽ कोनो भी चीज जे छै अमर तऽ नहीं छै, मरणशील छै सब कुछ। हमरो अहाँके काल्हि मरे पड़तै। जी, ई ध्रुव सत्य छै। जी जी, नष्टो नहि छै, उत्पत्तियो नहि छै। जी कमल जी, ध्रुव सत्य छै, जे जनमल छै से मरबे करै छै। एक ढंग से अपने के लिए पड़तै। जी, जे लाइफ जे छै सेटा मतलब एनर्जी छै ओ जे छै कन्वर्ट होइ छै। जी अवश्य ना? जी जी, बलि प्रदान केला के बाद एकटा तऽ मतलब अथी क्षति तऽ होइ छै, दुख दर्द तऽ छै। जी जी, लेकिन छै कि तऽ मतलब ओ जे छै से ओकर एकटा जूनी पार भए जाइ छै हमर परिभाषा से। जी कमल जी, जूनी मे चलि जाइ छै, तुरंते कन्वर्ट भए जाइ छै। बहुत मठ मंदिर में माता के मनायल गेल छै बहुत ठाउँ में जे एहि बाजी से हम बलि प्रथा नहीं करब, अहाँ के हम एते एते हम अथी प्रसादिये चढ़ायब। परिवर्तन धीरे धीरे हेतै। जी प्रसादिये चढ़ायब तऽ कतौ कैसे फ्लेश करबै छै तऽ देल जाइ छै फूल, लेकिन कतौ नहीं। तऽ जी सुनू, देवी देवता मतलब भाव के मात्रा भूखा छै, ई नहि कहै छै हमरा ई करू ओ करू। देवी देवता कोनो गरीब तऽ नहि छै ओकरा लेल हम अहाँ जे छै से सब चीज व्यवस्था कए देबै। हम अहाँ भिखारी छियै। जी अवश्य। जी जी हमेशा भिखारिये छियै जी। एहि दुआरे आब की करबै, आत्मसंतुष्टिके लेल एतेक तऽ मतलब देवी देवताके प्रत्यक्ष रूपसँ तऽ नहि देखै छै, एकटा अननोन छियै। जी जी ताहि दुआरे तऽ आब आत्मसंतुष्टि के लेल जे छै से मानव के केना की केना से संतुष्टि हेतै ओहिके लेल जे छै से जी जी परंपरा चलि आयल छै, पूर्वज सब चला आयल छै। जी ताहि दुआरे हम नहि चाहै छियै जे ककरो मतलब जे छै से जान के हत्या होबक चाही। जी जी कमल जी अपने के बहुत बहुत धन्यवाद। संगे जे अखन बहुत श्रोता सब सुनैत हेथिन तऽ अहाँ हुनका सबके की कहऽ चाहब? जे बहुत श्रोता सब सुनैत हेथिन तऽ अहाँ अपन गाम के जे बखान के लिए, मंदिर के बखान के लिए, भगवती माता के जे तऽ की कहऽ चाहब? जेना होइ छै ने अतऽ जेना बेलही टोल में सेहो छै जे आबि कऽ ने दर्शन करथिन, जे जेना किछु अथी तऽ जे देख रहल छी हम समाज में बढ़ले जाइ छै हुनकर अथी महिमा, पूजा पाठ, मतलब जे छै से बलि प्रदान, ई सब पूरे जे छै से अगर नियंत्रण तऽ नहि भए रहल छै लेकिन बढ़ले जाइ छै। आब एतेक आत्मविश्वासे छै जे बरू दवाइ दारू नहि करा कऽ मतलब जे छै से मतलब ओकर जे छै से अथी कए कऽ तेहन किसिमसँ देखैत रहै छियै जी अवश्य समाजके लोक सबके। जी ऋणो कर्जा लए कऽ हेतै किछो हेतै तऽ माताके पहिले छै से मतलब जे छै से हम खुश राखी। जी खुश राखी तऽ हमहूँ सब खुश रहब, से बात होइ छै। जी जी एकटा मतलब अथी मात्र छियै, माता हमरा अहाँके खुश राखतै, लेकिन एहन किसिमसँ हम देख रहल छियै। जी जी अवश्य ऋण कर्जा लए कऽ होइ छै कि केना कहै छै, मतलब दसैँ बहुत धूमधामसँ ऐतिहासिक रूपमे हमरा गाँवमे मनायल जाइ छै, जेकि एहन किसिमसँ मतलब व्यवस्थापन एहन किसिमसँ अथी मतलब जे छै से आओर जगह हम नहि देखलियै जी हर समाजमे एहन किसिमके नहि छै। जी जानकारी देली ताहिके लेल कमल जी अपने के बहुत बहुत धन्यवाद। जी कंकाली एफएम सेहो अपने के धन्यवाद। जी कनि हम आवाज नहि सुनलहुँ, जी कोन प्रश्न के हम की आवाज उत्तर देलियै ओहिके लेल क्षमा चाहै छी। जी जी नहि अहाँके आवाज ठीके छल, हमहूँ सब सुनै छली। जी बहुत बहुत धन्यवाद कमल जी अपने के। जी ई बहुत बहुत धन्यवाद हुनका, कमल देव मंडल छलखिन बेलही संपूर्ण टीम का। जी जी अवश्य हमरा तरफ से, समाज के तरफ से, माता भगवती के तरफ से कृपा से सबके मतलब ना की दसवीं के शुभकामना, छठ के, दीपावली के सबके। जी जी अहों के बहुत बहुत शुभकामना। बेलही टोल बेलही जी जी राजगढ़ गाँव पालिका के हमसब कंकालनी एफएम दिस से बहुत बहुत शुभकामना विजयादशमी के, महानवमी के। तऽ ई छलखिन कमल देव मंडल जी राजगढ़ गाँव पालिका बेलही टोल से, हुनका हृदय दिल से धन्यवाद देव जे अपन गाम